बजैत रहै छै। अरे तोरी के my बेटी के त खाली ढीले पर ढीले तकित रहै छी आ हम कहै छी त हमरा एको बजे तक दै छी त बजै छ बकरी नंगरी में कतऽ से ढील भेटतै। देखा लेख सब जे है से सुन रहे छी। आई आई भौजी आई अहाँ के कला छाती फटी है। चुप अहाँ त बाजबे नै करू। वो कला ना बजतै तो अहीं के मुंह हम बजलू। मेजमान हां कतऽ जाइ छथि? अबै छी बड़ा से घूमने। एते रौदा में जथिन? एह गरम लगी। जा जल्दी आबि हथिन। कुत्ता नहीं तो घुइमे लू तो हमरा त मन उखै त की भ गेलै? के अहाँ हमरा ताकि लो हमहु के भ गेल। हां ए मारे ढील देखौ से लगे हे ओकरा। हां चुप बा देखि ना नंकी ली जरनी अभी my जा। आ मोबाइल वाली डार्लिंग के फोन करै छी। देखौ से लग जाइ हे एकरा सब। हाय my मारे ढील कटे तो ढील वहिना कटे है पर। ककर फोन एलै? सो या आबै छी कनिका बेटी के कनिका काल हट सारे पर तो फोन आबिते रहै तो रह बहिन ओ नंबर बांटे है त नहीं हेतै तो किया न गेली बूढ़ो न कते चिन्हार भ जाइ है। हटू अहाँ के ढील तक नै ओ चुट्टी तक नै तो हम जाइ छी। हेलो डार्लिंग कत व्यस्त छलियै? की कहू डार्लिंग घरे कुटुम सब आयल है ना तै दुआरे लेट भ गेल। की कहू एक दिन अहाँ से बात नहीं कर छी त हमरा रहले नहीं जाइए। आइए आ हमरा रहल जाइए। हम तो अपने व्याकुल रहै छी कखनी अहाँ से बात कर। कोना के भगवान अपना दुनू के मिला देलकै। कहू त रंगे नंबर से प्यार भ गेलै। एहन प्यार भगवान अमर रखे। छोड़ू ई बात सब छोड़ू अहाँ भेटबे कहिया से कहू ना। एक दू दिन रुकू ना मिला के हम टाइम मिलबै छी आ तकरा बाद कहब। मिलला बड़ मन छल पता है जल्दी मिलब की। जीजा कत कत बात होय है? रुको रखी जा विदा साथी के फोन छलिए। ए साथी के कि कोनो गड़बड़ सरबर है जाके दीदी के कह देबो तब बुझहन। ए तहु ना जा ना ओइने बात के लिए साथी छलिए। हां हां कर दूसरा दिना देख लियो तब बुझ। भगवान कोनो दिन पकड़ा नहीं जाए। देखी काट देलके बुझाया कोई छलैया तै दुआरे ना माय गे। आय तू के का देले फोन में बिजी रहै छी गे? रे तोरा कह दिया केकरो सारे बिजी रहै छी तै से। तू आज देखै छी 24 घंटा फोने पर रहै छी लागल। आय गे तो नहीं बेसी हमरा लग बात से कह दै छी। कथि नहीं बजतै ये अखने नहीं जखन तखन खाली फोन में खुसुर फुसुर खुसुर फुसुर करैत रही। गे भ गेलै तोरा भ गेलै तो खुसुर फुसुर काने हम करै छी। बूढ़ सूढ़ भेली अखन तो कथि से कथि बजै छै लाज नहीं होइया। निर्लज्जिया सब कहीं के। बुढ़िया भागो अपना निर्लज्जिया है। झूठ कहां सचो कहै छी यौ झूठ नहीं बाजै छी। तो हम अपने देखलियै अभी फोन में बात कर छली केकरा जवाब नहीं खाली बात टालैया। की तो सब जरना के सरा देने है आई सब के धरती त नहीं। कथि करै छी दीदी? जरना सैत दै छियै। कहलियो दीदी एकटा बात कहियौ? कह न। पितैबी त नहीं? नहीं कह न से। हे जीजा नै केकरा नि केकरा जोरे बटबटियाइत रही फोन में। 88 वाला केहन भ गेली गई? रुक पहिने ओकरा हम सीआईडी लगबै। हां समझाही। हे भगवान हमरा कथि कथि सुन पड़ी हब। कहियो जब पकड़ैली ना तब देखी गर्दासन नोच देली त ये कथि कहै छी त अहाँ सब हमर बात के गौर नहीं करै छी। अहाँ के माय के चाल दिन पर दिन बिगड़ल जाय। भेलै कथि? दूर आदमी सब के बेटा बेटी बिगड़े अहाँ के माइए बिगड़ल जाय। हैं के फाट जे मारब ने कि नकबासा फोड़ देब। हमरा कथि अनक भाषा तोर आय नहीं देखै छी हम अहाँ नहीं देखै छियै केहन चाल भ गेल बुढ़िया के। हेते ककरो से अपने आदमी से बात करत ने। हां से है त एक दिन देखू न हम पकड़ के अहाँ के देखा तब बुझ। हां पकड़ के देखाब तब देखब। हां देखबे करबै अहाँ बुझलियै नहीं पतिया छी। जहिया पकड़ब तहिया बुझब हमहु आके। आइ त मिलबे करबै जन्ना होय ए गाछे मिलला बजाबै छी। त रौदा भ गेलै त मन उबियात रहै है की करू नहीं करू कुछ न फुराइया सब घरे घरे सुत रहि जाइ। चाची को घर के या पर के की अरे तोरी की बुढ़िया गेलै सब दिन जका। हमहु पाछू पाछू सीआईडी बनल जाइ छी आ सब प्रूफ हम देखा देबै सबके। सुनू ना भूतही गाछी नहीं जाओ ना। हाँ ओहि में कोई नहीं जाइ है वही नहीं जाओ। कोई नहीं आबै है अब तो हम जेबै पूरा भूत छोड़ा। भूतही गाछी में? अच्छा ठीक है हम अबै छी। अरे कोरही बानै तन चल तू कोन भूतही गाछी में जाइ छ रखवा वाला के। जाओ ना बसवारी में। हाँ ये पर सोची कर जगह है या बतिया छी। बसवारी में? हम तो बसवारी में छी। हम कहाँ देखै छी हम अहाँके? जगह जगह पता चलतै घुमै छै कतौ नहि अहाँके देखै छी। तू नहि नजर आबि रहल छी अहाँ। कहाँ देखै छी? है मेहमान, ई अहाँके नंबर है? माय अहाँ छियै? अहाँ कथी करैली से पहिले कहू तऽ। अहाँ कथी करैली से कहू ना। अखनी केकरा से बात करै छी अहाँ? अपना गर्लफ्रेंड से बात। तऽ नया नंबर अहूँ छिले ने? हाँ। कहि तऽ या गए गे नया नंबर हमरो छलै, से ककरो पता चलतै तऽ हमरा मारि देत। 33 वाला नंबर अहीं के हवा? हाँ। केहन पागल छी अहाँ? बियाह भेला शादीशुदा के बाद अहाँ कथी सब करै छी? केहन बात करै छी अहाँ? आ कोइ देख लेतै तब? देख लेतै नहि, देख लेलकै। यौ निकलो, देखलियै हम कहै छलियै, देखलियै? तोहर एकटा काम इहे छलो करे के ने, आब भागलो ने तक तेहनता पूरा। है कथी भेलै? कथी भेलै? निर्लज्जी कहीं अहाँके तऽ लाज होबे के चाही। माय जी हम कहै छलियै हम बर्बाद भऽ जेबै कोढ़ीबा के चक्कर में। छी अपने जमाई जरा चक्कर तन खेन गेली भऽ गेली चक्कर खसुआ तू ओहि दुआरे भागल फिरै छी। ए खाली घरे वाला के कहबै, अपन माय के कहू ना जे ई सब गुल खिलैने है। गे माय गे, तोरा कोन कोन लाज भेलौ से जमाई जोरे बतियाइ छलैया? सबसे बढ़िया सतवा में तार रहथिन तऽ ठीक छलैया। हां या तो सब कथी सोचऽ लगले गए? हम तऽ तंग करै छलियै मोबाइल में, तकरा पकड़ल आयल छलियै तऽ जमाई ठहर। हे चुप छुट भाई जी। हां हम सोचो नहीं सकी छलियै अहाँ माय भके एहन बात करबै से बात। हे एखन को लाज नहि लगे हौ से? हां my जब तू चक्कर चलबै छी। ए सार तोहर बहिन के जिंदगी बर्बाद कर छी गे। तू त मतार कह हमरा लाज लगे, बुझलियै? अहाँ बंठू से बात हम कते दिन कहली त अहाँ सब पतियेली। पहिले जे एकरा रोक टोक क लेने रहती त आइ ई कांड त नहीं हेतियै। हे कांड कुछो नहीं होते है, माफ कर है, गलती भ गेलै। तो सब कतौ बाहर नहीं की जान गेली कथी कथी बतियाइल हेबे अहाँ अपन जमाई से? केहन गंदा गंदा बात बतियाइल हेबे की जान गेली? लाज नहीं लगली ओकरा दुन्नू के, तोरा मतार ओकरा साइ कम हमरा लाज लगी हब। केहन बात बजै छै? आब गलती भ गेलै त माफ कर दे। ए कथी गलती भेलै? कथी गलती भेलै? आ जमाई छलै, आ जमाई के सट्टा में दोसर गोरा रहती त कथी उ छोड़ती अहाँ के ना? आय नहीं होई त छी लाज नहीं हो बुढ़िया खा के बुढ़ारी में एहन गलत काज करै छी। आ थू तो त my कहे हमरा लाज लगे। चलू या चलू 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 बेटा। रे बेटा गोर लगै छै मतार भक, हमरा माफ कर दे बेटा, बड़का गलती भ गेल। हां तो आइ माफ करबो त फेर दोसर दिन दोसर चक्कर चलबी। नहीं नहीं अब कुछो नहीं होते है, अपने परिवार सब छी, अखनी गांव गिना जते। अहाँ के कनका सोचे के चाही, बाबू बौर गेलै त कथी मरि गेलै? बौरले है ना, मरल त नहीं है से अहाँ दोसर जरे जेबै। कनिया हमरा से सोच नहीं छल, अंठिया नंबर सब फोन नहीं आले त हम बतियाइ लगल। रे माने तन जो अब तू चल जाइला सा गे जो ओकरा के बियाह करन जाइ छी मर जाइला की जो जमाई के साई बना के भाग हमरा लग। बेटी गे सुन के जा बोलू हमरा लग। सुनू ना हे, सुनो सुनो हे, अखन अखन कुछो नै ओहन बिगड़ल है, बुझलियै? अखनो बात बनि सकै, भेटे घाट भेलै कुछो नै भेलै। अहाँ सब चलि जाउ अपन ससुरा चलि जाउ, ओतऽ नहि रहू। केहन केहन बात करके हमरा छल फुसले ने। हे हमरा अहूँ तऽ केहन छी ना, उहे कहि ना अहाँ नहि केली, अहाँ फसती। गलती है, नियत अहूँ के खराब है ना। हमरा माफ कर दे जाय जाओ, हम बड़का पाप कैलियै। कहू तऽ जमाई बेटा दाखिल हुए तकरा से गलती बात कैली, हमरा नरको में ने बास होती है बेटी है। आइ दिन से हम कतौ नहीं बतियौ। मनसा हमरा माफ कर दिया, एहन गलती आब दोबारा हम नहीं कहियो करब। कह दियो माफ है, अभी कुछो नहीं बिगड़ल है। आ अपना घर के आदमी मात्र छी, दोसर आदमी जे गांव के सुन लेते त लाहा भ जेतै। जाओ अहाँ सब ससुरा चलि जाओ, अहाँ ससुरा जाओ, जाओ जाओ बौआ लेने जाओ। अनर्थ होय से बच गेलै। हां हां से जाओ चल गे my. आइ के बाद एहन कांड नहीं करब। कहू त अहीं सब बूढ़ बूढ़ आदमी के देख के छोट छोट आदमी सब सीखे, अहीं सब जे एहन करबै त छोट आदमी कथी सीखतै? हमर मति भरोस हम छी कुमार से ओना करबे नहीं कर छी, तू बूढ़ भ चल। चलो कोनो बात नहीं, चलो।